बाबा हो, टिकी बाबा, घर में छ कि नहीं हो? लागै छै घर छै कि नहि। घर छी। बाबा नमस्कार। सुंदर, अति सुंदर। के छी? की नाम छौ तोहर? बाबा हमार नाम छै संतोष। संतोष? हाँ बाबा। तोहर नाम की छौ? अनुजा काकी। अच्छा, अनुजा। हाँ बाबा। अच्छा, तोहर जे छै ने? हाँ बाबा। कुंभ राशि भेलो। हाँ बाबा। कुंभ के मतलब बुझै छी ने? घैला। हाँ बाबा। और तोहर राशि मेष राशि भेलो। तोहर मेष बुझै छी ने? भेड़ा बकरा बुझै छी ने? आहा, बोल, तोहर के पुणे पुणे एलियै? बाबा बैठ। ठीक छै बाबा, बैठल जेतै? ठीके छै बाबा। बाबा। हाँ। हमार के खातिर एलियै दुनू जोड़ी। अच्छा। कथी लेते, फागुनो बीत गेलै। हाँ। आब चैत चलि एलै, मगर हमरा दुनू जोड़ी के बियाह शादी नहि भए रहल छै। अच्छा, ताहि तू सब खातिर। बियाह करबी? हाँ। अखन कुमारे छी? हाँ, कुमारे छी। कतेक आदमी के देखेलियै तऽ कहलकै कि से बाबा टिक्का के पास जाइ ले, ताहि खातिर एलियै बाबा। कुमारी कन्या कुमारी? हाँ बाबा। तू एकरा से करबी? हाँ। अरे, घैला में भेड़ा केना डूबतै? तऽ बाबा उपाय तू ही बते बतेबे ने तऽ। हम जे उपाय बतेबो से मानबी ना? हाँ, मानबै। मानबी बाबा ने? मानबै। हाँ। हाँ। देख, हम जे छै साधारण टिकी बाबा ने। हाँ बाबा, मालूम छै। मारन मोहन स्तंभ वशीकरण उच्चाटन सब जानै छियै। हाँ बाबा, ताहि खातिर तऽ एलियै। आदमी सब बतेलकै टीका बाबा छै एहिठामन, जो तोहर के दुनू अरे आदमी के तोरा जोड़ी। सन सन जोड़ी सबके हाँ। हजारों जोड़ी के जे छै से हम कतऽ कतऽ पहुँचेलियै मालूम छौ? मेची से लए कऽ महाकाली तक। हाँ बाबा, ताहि दुआरे आयल छै हमरा के दुनू जोड़ी एहि खातिर। फागुनो बीत गेलै। अच्छा। चैत चलि एलै, आ बैसाखोमे जे बाबा बियाह नहि हेतै तऽ कहिया हेतै आब? ताहि बैसाख के खातिर। बाद में तोरा सबके आषाढ़ में हेतौ। तऽ ताहि दुआरे बाबा, हमरा के कोन धानी बैसाखमे भए जाना चाही, एहन कोनो तरीका बताबऽ, योजना ठीक छै। बताबऽ जैसे भए जेतै। दू टा के टेस्ट करऽ पड़तौ हमरा। जब तक ओकर टेस्ट करबै तब तक तोरा आँखि मुनऽ पड़तौ। जब तोहर हम टेस्ट करबै तऽ ओकरा आँखि मुनऽ पड़तौ। मंजूर छौ? मंजूर छै बा, ठीके छै। ठीक छै। नहि कोनो बात छै। डाँट पे आ पहिले। हम जेबै बाबा? पहिले तू या और तू आँखि मुन, और जाबत एकरा सवाल करबै तू एने ओने नहि। अन्ने घुमबै बाबा। सीधा हमरा तरफ तू देखबी। अरे बुढ़बा, बैठ। ओ, बैठे पड़तै? तोरा कहलियो ने जे कुंभ मतलब घैला होइ छै, तू तऽ घैलो से बढ़ि कऽ अथी भए गेलै, मालूम छौ? कूड़ा। आब की करिए बाबा, आब आइ तऽ काल्हि गाम घरमे हम देखै छियै, हमर अलग बलग के क्या दिन कष्ट तष्ट के कूड़े में दए दै छै। आब भरि राखै छै, गुड़ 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 गुड़। साला नींद हराम कए दै छै हमर। ओहि कूड़ा से तू कम नहि छै। तऽ से सब और जे कूड़ा रहै छै, बाबा। मालूम छौ? हाँ। जे कूड़ा रहै छै ओकर बाद सम्पूर्ण पूरा होइ छै। हाँ बाबा, हम पूरा कए देब, नहि कोनो बात। ए, अगर जवान हमर पूरा नहि हेतौ तऽ ई टिक कटा देबै, लेकिन हम जे जे कहबो से से करबै। हाँ, करबै बाबा। तकलीफ नहि ने हेतौ? कोई तकलीफ नहि। अच्छा, तऽ ठीक छै, आँखि मुन। हाँ, ले। तोहर जे छै हाँ बाबा, भाग रेखा हम देखै छियौ। हाँ, बोलो। दू के कुछ गड़बड़ चलि रहल, ताहि दुआरे तोरा से बेसी जे छै ने एकरा हमरा देखऽ पड़तै। और भविष्य, भूत, भविष्य, वर्तमान, वर्तमानमे जे तू छी, भविष्यमे तू नहि रहबी। बुझि गेलही ने? ठीके छै बात, तऽ देखबऽ तबे ने हेतै। हाँ, तोरा ई देख रहल छियौ बात जे तोरा जे छै एहि बैसाखमे नहि, आषाढ़मे हेतौ, और हमर कहल बात पूरा जरूर हेतौ। ले, आब तू जो, आब कन्या से हमरा पूछऽ दे। ले तऽ बाबा, ठीके। ठीक छै। कन्या, तू एहि रेखा पर आबि के बैठ, और जब तक एकरा सवाल करबै आँखि तू जे छै से नहि खोलि सकै छी। हेतै बाबा। बुझि गेली बात? हेतै बाबा। अरे कन्या, शायद लगै छै आब तोहर कुमारी तो तू जे छै आब पूरा होइवला दिन आबि गेलो। लेकिन ले जोड़ी जे छै मजेदार जोड़ी छै, बुझलिही ने? कन्या, हमरा दिस ताक। आहा, बाप, ई तोहर नथिया, तोहर ई झुमका, नहीं पूछ, आहा, तोहर ई मुस्कान। कहीं तू इंदिरा से तो तू नहीं गिरली है? गे धरती पर तू जन्मली। कन्या, सच सच बता, तो हम टिकी बाबा छी, मामूली बाबा नहीं छी, बुझ गेली ने? घंटा के काम जे छै सेकेंड में हम पूरा करै छी। क्यों तू कुछ बजे नहीं छी? तोरा हमरा पर शंखा भए रहल छै? शंखा नहीं कर कन्या। एक तऽ विश्वास फलदायकम, विश्वासे में बड़का फल होइ छै, बुझै छी ने? आँ? अरे बोल बोल कन्या, जब तक तू बोलबी नहीं तो तोर भीतरी के बात हम बुझबो केना? आ जब बुझबो नहीं तो फिर तोरा वृद्धि विकास केना हेतौ? बता। अरे बता न कन्या, तू बतबै नहीं छी, खाली तू हंसै छी। बुझा पड़ै छै कि कूड़ा तोरा पसंद नहीं छौ भरि से। के उ छै तोरा कूड़ा राशि। आ तू कोन राशि मालूम? मेष राशि। यही तू घैला में ढुक गेली, गड़बड़ भाई। जब गड़बड़ भए जेतौ तऽ तोरा हड़बड़ भए जेतौ। जब तोरा हड़बड़ भए जेतौ तऽ जेबही हमरे लए कुटी में चलि आबिहे, मालूम छौ? अखन तू आँखि मुनने छौ, चल कुटी के भ्रमण तोरा करा छियै।